हमर प्रिय सिनेहीजन, आइसँ एक बरख पहिने भारतीय लोकतंत्रक इतिहासमे एकटा नव स्वर्णिम अध्याय जुटल। देशमे दशकों बाद पूर्ण बहुमतक कोनो सरकारकेँ लगातार दोसर बेर जनता जवाबदेही समर्पित कयने छल। एहि अध्यायकेँ रचबामे अपनेक बड़ पैघ भूमिका रहल अछि। एहनमे अजुका ई दिन हमरा लेल अवसर अछि अपनेके नमन करबाक, भारत आ भारतीय लोकतंत्रक प्रति अहाँक एहि निष्ठाकेँ प्रणाम करबाक। जँ सामान्य स्थिति रहैत तऽ हमरा अपने सभक बीच आबि कऽ अपनेक दर्शनक सौभाग्य भेटैत, मुदा वैश्विक महामारी कोरोनाक कारण जे परिस्थिति बनल अछि ओहि परिस्थिति सभमे एहि पत्रक द्वारा अपनेक चरणमे प्रणाम करबा लेल आ अहाँक आशीर्वाद लेबऽ अयलहुँ अछि। बीतल बरखमे अहाँक सिनेह, शुभाशीष आ अहाँक सक्रिय सहयोग हमरा निरंतर एकटा नव ऊर्जा, नव प्रेरणा देलक अछि। एहि क्रममे अहाँ लोकतंत्रक जाहि सामूहिक शक्तिक दर्शन करेलहुँ ओ आइ पूरा विश्व लेल एकटा उदाहरण बनि चुकल अछि। 6 बरख पहिने बरख 2014 मे अहाँ देशक जनता देशमे एकटा पैघ परिवर्तन लेल वोट केने छलाह। देशक रीति आ नीति बदलबा लेल वोट केने रही। ओहि 5 बरखमे देश व्यवस्था सबके जड़ता आ भ्रष्टाचारक दलदलसँ बाहर निकलैत देखलहुँ अछि। ओहि 5 बरखमे देश अंत्योदयक भावनाक संग गरीब सभक जीवन सहज बनेबा लेल गवर्नेंसकेँ परिवर्तित होइत देखलक अछि। ओहि कार्यकालमे जतऽ विश्वमे भारतक आन बान शान बढ़ल, ओतहि हमरा लोकनिक गरीब सभक बैंक खाता फोलि कऽ हुनका निःशुल्क गैस कनेक्शन दऽ कऽ, निःशुल्क बिजुरी कनेक्शन दऽ कऽ, शौचालय बनबा कऽ, घर बनबा कऽ गरीबक गरिमो बढ़ेलहुँ। ओहि कार्यकालमे जतऽ सर्जिकल स्ट्राइक भेल, एयर स्ट्राइक भेल, ओतहि हमरा लोकनि one rank one pension, one nation one tax, GST, कृषक लोकनिक एमएसपी केर बरखो पुरान मांग सबके सेहो पूरा करबाक काज केलहुँ। ओ कार्यकाल देशक अनेक आवश्यकता सभक पूर्ति लेल समर्पित रहल। बरख 2019 मे पछिला बरख अहाँक आशीर्वाद, देशक जनताक आशीर्वाद देशक पैघ सपना सभ लेल छल, आशा आकांक्षा सभक पूर्ति लेल छल आ एहि एक बरखमे लेल गेल सभटा निर्णय एहि पैघ सपना सभक उड़ान अछि। आइ जन जनसँ जुड़ल जनमन केर जनशक्ति राष्ट्रशक्तिक चेतनाकेँ प्रज्वलित कऽ रहल अछि। गत एक बरखमे देश सतत नव सपना देखलक, नव संकल्प लेलक आ एहि संकल्प सबकेँ सिद्ध करबा लेल निरंतर निर्णय लऽ कऽ डेगो बढ़ेलक अछि। भारतक एहि ऐतिहासिक यात्रामे देशक प्रत्येक कोणसँ प्रत्येक समाज, प्रत्येक वर्ग आ प्रत्येक व्यक्ति नीक जकाँ अपन दायित्व निमाहलनि अछि। सभक संग सभक विकास, सभक विश्वास, एहि मंत्रकेँ लऽ कऽ आइ देश सामाजिक होय वा आर्थिक, वैश्विक होय वा आंतरिक, प्रत्येक दिशामे आगू बढ़ि रहल अछि। प्रिय सिनेहीजन, बीतल एक बरखमे किछु महत्वपूर्ण निर्णय बेसी चर्चामे रहल आ एहि कारणे एहि उपलब्धि सभक स्मृतिमे रहब स्वाभाविक अछि। राष्ट्रीय एकता अखंडता लेल आर्टिकल 370 केर बात होय, शताब्दियो पुरान संघर्षक सुखद परिणाम राम मंदिर निर्माणक बात होय, आधुनिक समाज व्यवस्थामे बाधा बनल ट्रिपल तलाक होय वा फेर भारतक करुणक प्रतीक नागरिकता संशोधन कानून होय, ई सभटा उपलब्धि अहाँ सभ गोटेकेँ स्मरण अछि। एकक बाद एक भेल एहि ऐतिहासिक निर्णय सभक बीच अनेक निर्णय, अनेक परिवर्तन एहनो अछि जे भारतक विकास यात्राकेँ नव गति देलक अछि, नव लक्ष्य देलक अछि, लोक सभक अपेक्षाकेँ पूरा केलक अछि। चीफ ऑफ डिफेंस स्टाफक पदक गठन जतऽ सेनामे समन्वयकेँ बढ़ेलक अछि, ओतहि मिशन गगनयान लेल सेहो भारत अपन तैयारी तेज कऽ देलक अछि। एहि क्रममे गरीब लोकनिकेँ, कृषकगणकेँ, स्त्रीगण, युवा लोकनिकेँ सशक्त करब हमरा सभक प्राथमिकता रहल अछि। आब पीएम किसान सम्मान निधिक परिधिमे देशक प्रत्येक किसान आबि चुकल छथि। बीतल एक बरखमे एहि योजनाक अंतर्गत लगभग लगभग 10 करोड़ किसान सभक खातामे 72,000 करोड़सँ बेसी राशि जमा करायल गेल अछि। देशक 15 करोड़सँ बेसी ग्रामीण घर सभमे पीबाक शुद्ध पानि पाइपसँ भेटय, एहि लेल जल जीवन मिशन शुरू कयल गेल अछि। हमरा लोकनिक 50 करोड़सँ बेसीक पशुधनक नीक स्वास्थ्य लेल निःशुल्क टीकाकरणक बड़ पैघ अभियानो चलायल जा रहल अछि। देशक इतिहासमे इहो पहिल बेर अछि जखन किसान, खेत मजूर, छोट दोकनदार, छोट व्यापारी आ असंगठित क्षेत्रक श्रमिक संगी सभ लेल 60 बरखक वयसक बाद 3000 टाकाक नियमित मासिक पेंशनक सुविधा सुनिश्चित भेल अछि। मत्स्य पालक सभक सहूलियत बढ़ेबा लेल, हुनका भेटयवला सुविधा बढ़ेबा आ ब्लू इकोनॉमीकेँ मजगूत करबा लेल विशेष योजना सभक संग-संग फराकसँ विभाग सेहो बनायल गेल अछि। एहि प्रकारेँ व्यापारी लोकनिक समस्या सभक समय पर समाधान लेल व्यापारी कल्याण बोर्डक निर्माणक निर्णय लेल गेल अछि। स्वयं सहायता समूहसँ जुड़ल लगभग 7 करोड़ बहिन लोकनिकेँ सेहो आब बेसी वित्तीय सहायता देल जा रहल अछि। हालेमे स्वयं सहायता समूह सभ लेल बिना गारंटीक ऋणकेँ 10 लाखसँ बढ़ा कऽ दुन्ना अर्थात 20 लाख कऽ देल गेल अछि। आदिवासी नेना भुटकाक शिक्षाकेँ ध्यानमे रखैत देशमे 450सँ बेसी नव एकलव्य मॉडल रेसिडेंशियल स्कूलक निर्माणक अभियान शुरू कयल गेल अछि। सामान्य जन केर हितसँ जुड़ल नीक कानून बनल, एहू लेल बीतल बरखमे तेज गतिसँ काज भेल अछि। हमरा लोकनिक संसद अपन काजसँ दशको पुरान रिकॉर्ड तोड़ि देलक अछि। एकरे परिणाम अछि जे चाहे कंज्यूमर प्रोटेक्शन एक्ट होय, चिटफंड कानूनमे संशोधन होय, दिव्यांग लोकनि, स्त्रीगण, नेना लोकनिकेँ बेसी सुरक्षा देबऽवला कानून होय, ई सभ तेजीसँ बनि सकल अछि। सरकारक नीति आ निर्णय सभक कारण शहर आ गामक बीच जे खाइध अछि ओ कम भऽ रहल अछि। पहिल बेर एहन भेल अछि जे गाममे इंटरनेटक प्रयोग करऽवला संख्या शहरमे इंटरनेट प्रयोग करऽवलासँ 10% बेसी भऽ गेल अछि। देश हितमे कयल गेल एहि प्रकारक ऐतिहासिक कार्य आ निर्णय सभक सूची बड़ नम्मा अछि। एहि पत्र सभकेँ विस्तारसँ कहि पायब संभव नहि अछि, मुदा हम एते अवश्य कहब जे एक बरखक कार्यकालक प्रत्येक दिन चौबीसो घंटा पूर्ण सजगतासँ काज भेल अछि, संवेदनशीलतासँ काज भेल अछि, निर्णय लेल गेल अछि। प्रिय सिनेहीजन, देशवासी लोकनिक आशा आकांक्षा सभक पूर्ति करैत हमरा लोकनि तेज गतिसँ आगू बढ़िए रहल छलहुँ कि कोरोना वैश्विक महामारी भारतोकेँ घेरि लेलक। एक दिस जतऽ अत्याधुनिक स्वास्थ्य सेवा सभ आ विशाल अर्थव्यवस्थावला विश्वक पैघ-पैघ आर्थिक महाशक्ति सभ अछि, ओतहि दोसर दिस अतेक पैघ जनसंख्या आ अनेक चुनौतीसँ घेरायल हमरा लोकनिक भारत अछि। कतेको गोटे आशंका व्यक्त कयने छलाह जे जखन कोरोना भारत पर आक्रमण करत तऽ भारत सगरो संसार लेल संकट बनि जायत। मुदा आइ सभ देशवासी लोकनि भारतकेँ देखबाक नजरिकेँ बदलि कऽ राखि देलनि अछि। अहाँ सभ ई सिद्ध कऽ कऽ देखेलहुँ अछि जे विश्वक सामर्थ्यवान आ सम्पन्न देश सभक तुलनामे सेहो भारतवासी लोकनिक सामूहिक सामर्थ्य आ क्षमता अभूतपूर्व अछि। ताली थारी बजायब आ दीप जरेबासँ लऽ कऽ भारतक सेना द्वारा कोरोना वॉरियर्सक सम्मान होय, जनता कर्फ्यू वा देशव्यापी लॉकडाउनक क्रममे नियम सभक निष्ठासँ पालन होय, प्रत्येक अवसर पर अहाँ सब ई देखेलहुँ अछि, एक भारते श्रेष्ठ भारतक गारंटी अछि। निश्चित रूपसँ एते पैघ संकटमे केओ ई दावा नहि कऽ सकैत अछि जे ककरो कोनो तकलीफ आ असुविधा नहि भेल होय। हमरा लोकनिक श्रमिक संगी, प्रवासी मजूर भाइ बहिन, छोट छोट उद्योग सभमे काज करऽवला कारीगर, पटरी पर सामान बेचऽवला, रेड़ी ठेला लगाबऽवला, हमरा लोकनिक दोकनदार भाइ बहिन, लघु उद्यमी, एहन संगी लोकनि असीमित कष्ट सहलनि अछि। हिनका लोकनिक फिरिसानी दूर करबा लेल सभ मिलि कऽ प्रयास कऽ रहल छथि। मुदा हमरा लोकनिकेँ इहो ध्यान रखबाक अछि जे जीवन पर भऽ रहल असुविधा जीवन पर संकटमे नहि बदलि जाय। एहि लेल प्रत्येक भारतीय लेल प्रत्येक दिशा निर्देशक पालन करब बड़ आवश्यक अछि। जेना अखन धरि हमरा लोकनि धैर्य आ जीवटताकेँ बनेने रखलहुँ अछि, ओहिना ओकरा आगू सेहो बनेने रखबाक अछि। एकटा पैघ कारण अछि जे भारत अन्य देश सभक तुलनामे बेसी सम्हरल स्थितिमे अछि। ई लड़ाइ नम्मा अछि, मुदा हम विजय पथ पर चलि चुकल छी आ विजयी होयब हमरा सभक सामूहिक संकल्प अछि। अखन पश्चिम बंगाल आ उड़ीसा मे आयल अम्फान चक्रवातक क्रम मे जाहि हौसक संग ओहिठामक लोक सभ स्थिति सभक मोकाबिला केलनि, चक्रवात सँ होबय वाला नुकसान के कम केलनि, ओहो हमरा सभ लेल एकटा पैघ प्रेरणा अछि। प्रिय सिनेहीजन, एहि परिस्थिति सभमे आइ चर्चा सेहो बड़ व्यापक अछि जे भारत सहित समस्त देशक अर्थव्यवस्था कोना उबरत। मुदा दोसर दिस ई विश्वासो अछि जे जेना भारत अपन एकजुटतासँ कोरोनाक विरुद्ध लड़ाइमे सौंसे संसारकेँ अचंभित केलक अछि, ओहिना आर्थिक क्षेत्रोमे हमरा लोकनि नव उदाहरण बनायब। 130 करोड़ भारतीय अपना सामर्थ्यसँ आर्थिक क्षेत्रमे सेहो विश्वके चकिते नहि अपितु प्रेरित सेहो कऽ सकै छी। आइ समयक मांग अछि जे हमरा लोकनिकेँ अपना पैर पर ठाढ़ होबही पड़त, अपना बलबुत्ता पर चलही पड़त आ एहि लेल एकमात्र मार्ग अछि आत्मनिर्भर भारत। अखन हालमे आत्मनिर्भर भारत अभियान लेल देल गेल 20 लाख करोड़ टाकाक पैकेज एहि दिशामे उठायल गेल एकटा पैघ डेग अछि। ई अभियान प्रत्येक देशवासी लेल, हमरा लोकनिक किसान, हमरा लोकनिक श्रमिक, हमरा लोकनिक लघु उद्यमी, हमरा लोकनिक स्टार्टअप सँ जुड़ल नवयुवक सभ लेल नव अवसर सभक दौड़ लऽ कऽ आयत। भारतीय लोकनिक घामसँ, परिश्रमसँ आ हुनकर प्रतिभासँ बनल लोकल उत्पाद सभक दम पर भारत आयात पर अपन निर्भरता कम करत आ आत्मनिर्भरता दिस आगू बढ़त। प्रिय सिनेहीजन, बीतल 6 बरखक एहि यात्रामे अहाँ सभ निरंतर हमरा पर आशीर्वाद बनेने रखलहुँ अछि, अपन प्रेम बढ़ेलहुँ अछि। अहाँक आशीर्वादक शक्तिएसँ देश पछिला एक बरखमे ऐतिहासिक निर्णय आ विकासक अभूतपूर्व गतिक संग आगू बढ़ल अछि। मुदा तैयो हमरा जनतब अछि जे अखनो बहुत किछु करब शेष अछि। देशक सोझाँ चुनौती सभ अनेक अछि, समस्या सभ अनेक अछि। हम दिन राति प्रयास कऽ रहल छी। हमरामे कमी भऽ सकैत अछि, मुदा देशमे कोनो कमी नहि अछि आ तेँ हमर विश्वास स्वयंसँ बेसी अहाँ पर अछि, अहाँक शक्ति, अहाँक सामर्थ्य पर अछि। हमर संकल्पक ऊर्जा अहीं छी। अहाँक समर्थन, अहाँक आशीर्वाद, अहाँक स्नेहे अछि। वैश्विक महामारीक कारण ई संकटक घड़ी तऽ अछिए, मुदा हमरा लोकनि देशवासी लोकनि लेल ई संकल्पक घड़ी सेहो अछि। हमरा लोकनिकेँ सदिखन ई मोन रखबाक अछि जे 130 करोड़ भारतीय लोकनिक वर्तमान आ भविष्य कोनो आपदा आ विपत्ति कोनो आपदा वा विपत्ति तय नहि कऽ सकैत अछि। हमरा लोकनि अपन वर्तमानो स्वयं तय करब आ अपन भविष्यो। हमरा लोकनि आगू बढ़ब। हमरा लोकनि प्रगति पथ पर दौड़ब। हमरा लोकनि विजयी होयब। हमरा लोकनि ओहिठाम कहल गेल अछि, कृतम मे दक्षिणे हस्ते जयो मे सव्य आहित। अर्थात हमरा लोकनिक एक हाथमे कर्म आ कर्तव्य अछि तऽ दोसर हाथमे सफलता सुनिश्चित अछि। देशक निरंतर सफलताक एहि कामनाक संग हम अहाँ सबकेँ पुनः नमन करै छी। अहाँकेँ आ अहाँक परिवारकेँ हमर हार्दिक शुभकामना। स्वस्थ रहू, सुरक्षित रहू, जागृत रहू, जागरूक राखू। बहुत बहुत धन्यवाद।